गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। छठि पूजाके कथा दऽ रहल छी, सौझका अर्घके, सौझका अर्घके कथा जे अइ से दऽ रहल छी। एकटा देशमे एकटा बुढ़िया रहथिन। बुढ़िया जे रहथिन से बड्ड चण्डाल रहथिन। बुढ़िया जे ककरो कोनो चीज देबऽवाली नहि रहथिन। हुनका एकटा पुतहु रहनि। पुतहु रहथिन से बड्ड नीक रहथिन। हुनकर दैवी प्रकृति रहनि देहमे, धार्मिक विचारके रहथिन। बुढ़ियाके बड्ड कुसियार रहै, कुसियार रहै खेतमे बहुते। बुढ़िया कहलखिन, गे पुतहुके, से आइ छठिके सौझका अर्घ छै, से जो कुसियारके रखवारी कर गऽ, नहि तऽ लोकसब तोड़ि लेतौ। कहलखिन, अच्छा ठीक छै, अपने कहै छी तऽ हम जाइ छी। गेलखिन कुसियारके खेत लग गेला जाय ला तऽ गेलखिन, लेकिन धार्मिक विचारके लोक रहनि। कुसियार एहने एहने बुढ़ियाके खेतमे उपजल, बड्ड नीक कुसियार उपजल। ओम्हरसँ जे अबै से कुसियार तोड़ि लै। ओ एको बेर कहबो नहि किछु करथिन जे हँ किया कुसियार तोड़ै छी। पुछथिन, कथी लए तोड़ब? तऽ हमरा छठि पूजा अइ। ककरो नहि रोकलखिन। कहलखिन कि जे जतेक कुसियार रहै आधा खेतके लोक कऽ देलक आ कुसियार सभटा तोड़ि लेलक। ओ अपन बैसि कऽ बैसल छथि, किछु कहै नहि छथि। मने मने तऽ सोचिते छै जे आइ तऽ बुढ़िया हमरा मारबे करत, मारि कऽ फेकिए देत, लेकिन की करबै, भगवानके छै, दीना दीना दिनकर नाथ दीनानाथके छनि, हम कोना कऽ मना कऽ दियनि? हम नहि मना करब। पाबनि तिहार जे लोकके होइ छै तऽ कोनो चीज अहाँके अइ तऽ लोक माँगऽ लए अबैए तऽ कनिको ने कनिको जरूर दऽ दिअ। ई नहि कहियौ जे हम नहि देब। किया जेहने अहाँके पाबनि तेहने हुनकर पाबनि। घटल घर लोकके रहै छै तऽ होइत रहै छै कते कतहुसँ कनि पूर्ति भऽ जायत, कतहुसँ माताके कृपासँ कनि पूर्ति भऽ जायत, कनि दीनानाथके दयासँ। तऽ कोनो चीज लोक लेबऽ अबै छै तऽ मना नहि करियौ। कहियौ, अच्छा ठीक छै, कनिको अइ तऽ कनिको हम दऽ देबै। जकरा जतबे जुड़ल छै से ततबे दै छै। दीनानाथ कहलखिन, बाप रे बाप, तऽ बुढ़िया एकरा मारि कऽ खा जेतै। आइ सभके कुसियार सौँसे खेतके दऽ देलकैए, आइ सभटा राङ्गि देलकैए, कुसियार एकर सभटा तोड़ि लेलकैए, आइ तऽ बुढ़िया एकरा जीवऽ नहि देतै। लेकिन सभटा कुसियार जे लोक तोड़ि लेलकै तखन पाछाँसँ खरामपर पहिर कऽ दीना दिन दिनकर दीनानाथ आदिदेव, आदिदेव जे छथिन, जे आदिदेवके भक्त बनैए, हिनकर सूर्यदेवके, हुनकर जे छनि दिमाग बड्ड तेज होइ छनि, पढ़ाइ लिखाइमे बड्ड मोन लगै छनि। सूर्यदेव जे छथिन से खराम झुनकी पहिर कऽ एकटा ब्राह्मणके रूप धऽ कऽ, आधा धोती पहिरने, आधा धोती कन्हापर धयने, रूप तऽ सुन्दर छनि, कहै छनि सूर्य चान्द्र सनके सुन्दर छै रूप, एतेक सुन्दर छनि। एलखिन, कहै छथिन, हे हे दीदी, हे दीदी। तऽ कहै छथिन, हँ की कहै छी? तऽ हमरो कुसियारके जरूरी अइ। कहलखिन, तोड़ि लिअ, हम कहाँ किनको रोकै छियनि, तोड़ि लिअ। आब हमरा तऽ जे लिखल हैत से तऽ हेबे करत, लोक मारबे करत, लेकिन तोड़ि लिअ, अपने नहि मना करू, तोड़ि लिअ। गेलखिन कुसियार, दीनानाथ की कुसियार तोड़थिन, अपन एकटा डण्टा तोड़ि लेलखिन आ तब एलखिन हँ तऽ कहै छथिन कि जे अहाँ माँगू, की मँगै छी से हम अहाँके पूर्ति करब। कहलखिन, हम अपनेसँ की माँगू? अपने तऽ कुसियार अयलहुँ हँ लेबऽ लए, हम अपनेसँ की माँगू? कहलखिन, नहि नहि, आइ माँगू हम अहाँसँ, हम दीनानाथ छी। आब हुनकर चरण पकड़ि लेलखिन। कहलखिन कि हमरा सौँसे देह पीयर कऽ दिअ। सौँसे देहमे हुनकर सोने सुवर्णसँ दिनकर दीनानाथ जे छथिन से छाड़ि देलखिन हँ। छाड़ि देलखिन हँ तऽ एकर बादमे ओ कहलखिन, आब साँझ भऽ गेलै। तऽ घर गेलखिन हँ। घर जे गेलखिन हँ तऽ आब बुढ़िया जे हिनकर देखलकनि तऽ तमसा गेलनि हँ सीधे। आर कहि कऽ ई साँझक कथा छलए, साँझक कथा छलए। अपने सबके ई कथा नीक लागत तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै। जरूर सब्सक्राइब करबै, लाइक करबै, कहबै जरूर। जय मिथिला, जय माताजी। छोटे कथा छलए। एकर फेर दोसर भाग जे छै से भोरका अर्घमे होइ छै। ई सँझुका अर्घके छलए, आ भोरका अर्घके हैत। जय मिथिला, जय माताजी।